पानि बुनी में खाओ खाली रहो धकरी भऽ जती अहाँके बहू और पानि बुनी में खाओ खाली रहो धकरी भऽ जती अहाँके बहू कहत हो सैया हो साजन हो पिया हो अगर बहू के रहू आनि आनि दियौ तऽ पिया हो साजन हो कहत आ जखन ते नहि आनि के दियौ तखन ते कहते धोछबा हो सुनै छह आँय बुझियौ ताहि दुआरे बहू के खुश कऽ के राखल करू कखनो। बाबूजी छथिन कहाँ चललखिन ये आँय? के छी कनिया? हम छी चौरापट्टी वाली। ओ हे, के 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 बात? कहले काज छलै कनी हिनका सँ। हमरा से काज? हाँ, कते दिन के से हिनका तकै छलै, नहि मिलै छलखिन हँ। की आथुन बात, ना, की बैठुन, बात? बैठुन। की बात कहै छी? कहू। आथुन, मचाने पर बैठुन ना। ओह, हमरा नहि बैसायल करू, हमरा अपने उठे पैसे में एते बड़का मचान पर हमरा चढ़ी तो- कते दिन से हिनका तकै छलै, लेकिन मिले नहि छलखिन अपने। हाँ, कहली की? आ की? बाजू बाजू बाजू। हमरा घर में कनिको समांग नहि भऽ रहल यऽ। समांग नहि भऽ रहल यऽ? हाँ, हमर घर वाला के अलगे तऽ तबियत खराब यऽ बीकानेर में, आ हमर अलगे तबियत खराब यऽ। पता यऽ हमरा पेट में केना ने केना होइत रहे, लगैत रहे जेना आगि के गोला घुरैक रहलै एम्हर से ओम्हर, आगि आ के ढोरिये लग में। बुझ बुझ। हाँ। ई बात सब हमरा कथी लए कहै छी बिना मतलब ई के? बात सब हिनका एहि दुआरे कहि रहल छी कियाकि कनि माथा हाथ देथिन ना। माथा हाथ? हाँ, झाड़ि मरबै। फूक देथिन। ये देही समांगी में माथा हाथ हम ओनाहितो माथा हाथ ककरो दै नहि छियै। हे। अहाँ कहै छी, हम किछु जानबे नहि करै छी तऽ हम केना माथा हाथ केहन देबै? बात करै छथिन? बाहरी गाँव वाला सबके सबके झाड़ि फूक दै छथिन, हमरा नहि झाड़थिन फूकथिन? कथी हम पराया छियै? अरे बुझा बता है एक नंबर के मौगी। आँय? अरे बाहरी वाला के तऽ हम समझाबैत रहै छियै लेकिन नहि समझैए कन, आ तैयो आबि जाइए तऽ हमरा हे बाबूजी, कहि दै छी हिनका कनि झाड़ि फूक देथिन। देखिन बहुते हमरा मोन खराब रहे, बड़ झुरझुराइत रहै छी, कहियो देही से मांग नहि होइए, कतबो खाइ पी छी देहमे अन्न नहि लगै है। तू तोरी के झाड़ फूक के चक्कर में कथी ले यहाँ पड़ै छी? अरे देही से मांगी भेल है तऽ जाओ डॉक्टर वैद्य लग जाओ। डॉक्टर वैद्य के बात करै छथिन? हाँ। लाख 1.5 लाख रुपया खर्च कऽ लेली लेकिन ठीक नहि अखन तक भेली। हम जाके धर के दवाई दऽ दे, कतबो खाइ छी ठीक नहि होइए। एक मिनट हमरा पहिले पूछे दिया। की? कहलहुँ अहाँ खान पियन में की खाइ छियै पहिले से बताउ। बाबूजी तऽ जानते छथिन हम ठहरली नेपाल के। हाँ। खाली खाइ छियै भात। भात? हाँ। तऽ इएह तऽ है बड़का जड़ि। मतलब? हाँ? अरे दुखक जड़ि तऽ भाते तऽ इएह। भात कोनो दुखक जड़ि भेलै? भेलै नहि तऽ। अरे भात तऽ बुझियौ गैस बना दै है, तऽ गैस बनि के गोला जकाँ गुरकत नहि। बाबूजी भात सब दिन से खाइ छलै, कुमार में भात खाइ छलै, कुमार में कहाँ आइ के गोला जकाँ ना गुरकत छल पेट में हमरा। हे, तोरी के, आँय? ए, कनि गोलो हे, बनै छै, माथा केम हाथ लागै है दऽ तऽ? देथुन, झाड़ि फूक देथुन, हे, झाड़ि फूक देथुन, बड़ हिनकर मेहरबानी होतै। देखू झाड़ फूक के फेरा में यहाँ जायब तऽ ओझरा जायब, बुझलहुँ कि नहि? केहन बात करै डॉक्टर छथिन? वैद्य लग जाओ, हे। बढ़िया से अल्ट्रासाउंड करतै पेट के, आ तकर बाद देखतै बाबूजी। गैस के गोला है तऽ गैस के गोला दवाई देत, जेम सब सब देत, करा के अपने देख- आराम भऽ जेत। सब करा के देख लेलियै हम। आ हे ओतबे नहि, हमर दीदी के एनाहिते हमरे जकाँ भेल छलै, आ कतऽ कतऽ नहि छिछिएलै बोलै, कतऽ कतऽ डॉक्टर से नहि देखबेलकै लेकिन नहि ठीक भेलै, आ एगो ओझा वैद्य देखलकन तऽ ठीक भऽ गेलनि हमर दीदी के। जो तोरी भाई, ओ भाई गैसो के ओझा वैद्य देखतै? आँय, ई कोन ओझा वैद्य छै से गैस के गोला के गैप कऽ दे कर? बुझ। हाँ, कनि हाथ देथुन ना, देथुन ना, झाड़ि फूक देथुन ना, ठीक भऽ जेतै हमरो। एहि लऽ कऽ झुरझुराइत रहै छी हमेशा, काम काज नहि होइत रहै। भाई, ई तऽ मौगी हमरा अपग्रह में फंसा देलक। आँय बुझक तऽ आन गौआ आबै, आन गौआ के तऽ हम पैसा चूसे दुआरे ओकरा माथा हाथ देलहुँ आ पैसा अपन टानि लेलहुँ। हम किछु जानबे नहि करै छियै तऽ हम एकरा की अपन गौआ भऽ कऽ फ्री में कहाँ कहै छी कऽ देला, जते पैसा लगतै ओते हम देला हिनका तैयार छियनि ना। झाड़ि फूक देथुन। जो तोरी वाला के, जब ई अपने हमरा जाल में फंसै है तऽ फंसै दह भाई, बुड़तै ओकर बुड़तै पैसा, हमर थोड़बे जात कतौ भाई, ई हमरा थोड़बे कुकुर काटने आबै, पैसा एतै जेबी में ठुसि लेब भक। झाड़ि फूक देथुन। आँय, झाड़ि दू? हाँ। कहलहुँ ओहिमे से बाढ़नी के खर लाउ, खर लाउ। ई तऽ अथी वाला बाढ़नि छै। लाउ ना उएह से लाउ। लेथुन। लाउ। कतऽ कतऽ गुड़कैया गैस के गोला? पेट में, बिच्चे पेट में हरदम गोला जी का गुड़कैत रहैया हरदम। अच्छा से बात। एहि पर बैठ रहथुन ना। नहि नहि नहि, देखियौ देखियौ, अहाँ बैसू बैसू। बोल, भाग बोल। गे माय, गे माय, कनि कनि हमरा आराम होय लगलै, तब कम भेल जाइ है आइ के गोला। कोनो मंत्रो नहि मारलियै आ ई मौगी कहै कन हमरा आगिके गोला ताव बारै छल से कम भेल जाइया बुझल नीक जकाँ झाड़ि चल भाई जे है हेतै से है नीक जकाँ चल झाड़ि उठू तऽ उठू तऽ अहाँ हाँ हाँ भाग गाय तंत्रिया गाय मंत्रिया गाय कहाँ छुपल छा के छुपना रिया आ झटे पकड़ के आ बाहर सर आ आ जाओ जाओ ठीक हो जा गई मैं गई मैं ठीक भेल जाय है गदिया गदिया हाय गदिया गदिया ई देख देखलखिन देखलखिन ई झलखिन कि ठीक भ गेलै है कनी नीक जकाँ फूकि देथिन भाई हम अखन तक कुछ बाजबो नहीं केलिए हमरा तो भाई जे अकर बकर मुंह पर एलै से हम बाजि देलिए गे दैया गे दैया बुझ त कते दवाई बीरो करला ठीक नहीं भेल अखन जाके हमरा ठीक भ गेल आई देखो त हे हे कनी नीक जकाँ फूकि देथिन धोर भाई हमरा से ढोरी में नहीं फूकबाओ हम नहीं ये सब काम ठीक कर है, फूकि देथिन ना नहीं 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 फूकि देथिन ना ओह फेंक देथिन फेंक देथिन ठीक भऽ जेतै इहो मौगी हमरा फंसायत कोई देखबो करे हो भाई कदिया के दैया ठीक भऽ गेल हटा हटा हट भाग थूकिए धऽ देलखिन अरे की करिए कन्या की करिए अरे चौ नहीं या खैनी खाइ छी भाई थूक एक लोहिया के मुंह में रहबे करे ही कर आँय। अरे थूक पड़े गेल तऽ हम की कऽ सकै छी किछु कऽ सकै छी दया के दया कते बड़का हिनकर मेहरबानी भेल बुझथिन तऽ कतऽ कतऽ ने घुमली फिरली हम आ से हमरा नहीं ठीक भेल आब जाके ठीक भऽ गेल आबि के गोला हमर गदिया के दैया अरे भऽ जेतै सबटा भऽ जेतै अरे चिंता यहाँ किया करै छी अरे कोनो देही समांगी रहत तऽ हमरा खाली कहब अहाँ हाँ। लेथुन 500 रुपया धू तोड़ के 500 में की हेतै की हेतै अरे कम से कम 1000 दियौ अच्छा लेथुन लेकिन एगो बात हिनका कहियन हाँ। हे, एगो जंतर बना के हमरा दऽ दिहथिन तऽ बड़ नीक होतन अरे जंतर ओना नहीं मिलत तऽ? ओना नहीं मिलत अरे जहाँ तहाँ हम जेबी में लऽ के जंतर चल छियै अहाँ हमरा घर पर जाओ शाम में ई तऽ ओझा बैठ छथिन तऽ ई जतऽ फुकथिन ओतऽ ने भऽ हाँ, जेतै। हाँ, हाँ। अरे जंतर हम झोरा में लऽ के तो जेबी में थोड़े चलै छियै घर पर रखने छियै घर पर यहाँ आयब एक एक बेर हाँ। आ तकर बाद अहाँके संझिया में हम जंतर दऽ देब बना अपने के हम जंतर लऽ लेबै अपन से लऽ जंतर लऽ लेबै हमर स्यायो बड़ झुरझुराइत रहै छथिन काम काज में हुनका मन नहि लागै छनि नहीं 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 कनिया सबटा बरक्कत हैत अहाँके बरक्कत हैत अहाँ चिंता नहीं करू कोई बात नहीं चलै छी कनिया तऽ बाबूजी हे कते नीक भेलै हिनका आब हमर पेट ठंडा ठंडा लगै जेना लगै बरफ आ पेट में हमरा बुझलखिन हम आइबन हिनका घरे जंतर ला बुझलखिन जरूर जरूर जाओ हाँ, जाओ ठीक जाओ छै। जाओ आइबन हम जंतर ला आइबन मरबै एक नंबर के मौगी पागल छलै आँय बुझक तऽ हम कोनो मंत्रो पढ़लियै हम जानबे नहि करै छियै ओझा वैद्य के बारे में आ ओहिके तंत्र मंत्र कुछ जानबे नहि करै छियै तऽ झूठोमे नहि ई हमरा फंसा देने छल आ फंसा की देलक हमरा कोनो कुकुर काटने यऽ भाइ 1000 एलै जेबीमे भाइ रखै छी आब जाइ छी की करबै मौगी सब अपने पागल है तऽ हम ओकरा की कऽ सकै छी ओ भाइ कुछो होइ हो तऽ भाइ जो डॉक्टर बेद से बढ़िया से इलाज बारी करा आ ओझा बेद के चक्कर में रहबा सोधा देबे काका गोर लागै छै काका हाय एकदम खुश रहो बेटा खुश रहो खुश रहो की की बात बढ़िया छा ना हाँ हाँ बाबू काका अच्छा अच्छा कनी चल चल बकरी नहीं बहाय छै काका मरबै बकरी ने बाहै है तऽ हम की करियो हम कोनो डॉक्टर छी रौ हैं कि लऽ जेबै बकरी के डॉक्टर बेद लग लऽ जो बढ़िया से इलाज बारी करा अपने बड़ बकरी बाहै लगतो काका बहुत थाकि गेल छी बकरी से रो बकरी से थाकि गेल छै तऽ लऽ जो ना भाई डॉक्टर से देखा दी नहीं हेतौ तऽ भाई बतू नंग लऽ जाही अपने देखिए ए बत्तू लग लऽ जाइ छै तऽ सुंगबो नहि करै छै मारबै तऽ भाई ओकर गाइन महकैत हेतै कोबरा सेंट छीट के लऽ जाही भाई अपने गम गम करते बतू के अपने की बाजै छै काका झोरै तऽ छेबे नहि करै तऽ केना सुंगतै मारबै झोरे हाथ झाड़ै छै तऽ हमरा भाँज लागल हन से हाथ झाड़ै छी हर बे, माथा हाथ देला से भाई बकरी चल तब देख ले ओ तोरी के नहीं तऽ हमरा कथी ला बिना मतलब के परेशान करे छै हैं? की हेतै काका चल ने कनी जल्दी जल्दी ओह दू गो बकरी छै से बल्कि अरे। पोसैत पोसैत हम तंग भऽ गेल छी अरे हम डॉक्टर वेद नहीं छियै बौआ नहीं छियै तू कथी ला बेरी बेरी हमरा कुछ कहै छै नहीं हम ओझा वेद छियौ डॉक्टर से हम तंग भऽ गेल छी डॉक्टरो पर विश्वास रौ हम नहीं झाड़े फूक करै छियै तऽ कथी ला तू हमरा बेकार में तबाह करै छै ना आँय? हम झाड़ फूक करै छी हम कुछ जानबे नहीं करै छियै माथो झाड़ हाथ फूक तऽ दऽ धकबू मरबै ई छोड़ा अभागल है कनी एक नंबर के वंश की कुल बाजै छै काका अभागल और नीक बात हम कहै छियै तऽ आशीर्वाद से भऽ जाइ तब देख बौआ देख हाँ हम माथा हाथ देबो लेकिन रुपैआ लगतो तोरा रुपैआ के बात नहीं छै रुपैआ हम तऽ दै ला तैयार जो भाई तोरा जेबी से रुपैआ कुट कुट काटे हो तऽ हमरा लैत की होइया चल देखियौ की भेलो कोन बकरी के की भेलो इहो बकरी छी अकरा हँ की होइ हे रे इहो ने भाई तक नहि भाई के बहै छै नहि किछो नट्ठा भाई के मार पोसै छी से तंग छी जो तोरी भला के नहि तऽ आँय एकरा हम की करियै आँय लोक सब तऽ वही अनेरो बता भेल जाइ है कन दिन पर दिन हम किछु जानै नहि छी आ ई छोड़ा हमरा तंग केने यऽ आँय एगो हैया छै ई बकरी रे बौआ रे देख ओह देख बौआ देख हँ एक मिनट सुन ले हम माथा हाथ देबो एके बात पर 1000 रुपैआ लगतौ बुझला कि नहि 1000 रुपैआ देबही तू हमरा हँ काका दऽ देबै 1000 मारबै ई सरबा तऽ भाइ पैसा फेकै लए तैयार है हैं तऽ हमरा कथी जाइया हमहूँ समेट के राखि लै छी जेबीमे की जाइया हमरो चल भाइ चल बौआ हम माथा हाथ सबके हम दऽ दै छियौ बुझले गाय छै गाय छौ हँ गायके की होइ छौ गाइयो के उएह हाल छै गाइयो के उएह हाल छौ हँ देख ने थोनो सब नहि करै छै तंग छी बहबैत बहबैत गाभिने नहि राखै छै जो तोरी वाला के नहि तऽ रो सीवन दिया दी गाय के बुझि गेलही एकक नंबर सीवन एलै हन हरियाणा क्रॉस देशी विदेशी ई सब क्रॉस एलै हन दिया दी सीवन भाई उज्जर डग डग बच्चा हेतौ काका दै छौ काका अरे हम नहि दै छियै हम कोन डॉक्टर छी रौ से हमरा से तू दिबै छै आँय चल बौआ तू कहै छै तऽ हम बकरियोके हाथ धऽ दै छियौ माथा हाथ आ गाइयोके दऽ दै छियौ आ ओ ओहो बकरीके दऽ दै छियौ लेकिन रुपैआ हम टाइट लेबौ 1000 से कम नहि रुपैआ तऽ हम एकदम करंट दौ आ चल भाइ जब रुपैआ तू खर्चा करबे करै छै तऽ हमरा माथा हाथ दैमे की है अरे जो तोरी बला के नहि तऽ गर्दन पकड़ही ने रौ मरबै ये निया ये निया पकड़ हर भाग चल भाग बस हट हट जो बाहि जेतौ बाहि जेतौ बाहि जेतौ जो बाहि जेतौ छोड़ि दियौ का देखै छी अखन क्या से अहूँ अहूँ करै लगू देखी देखी देखै छी ई आब हाँ बुझलही ई आब चुकरे लगलो आब बातू नंग ई अपने छरपटायल देतो खाली रस्सी खोलि दी बुझि गेलही हाँ देखी नेरियो कऽ देलको देखै छी नेरी नेरी करै है देखी हाँ देखी देखै छी देखी नेरी केलको ना हाँ बौआ हम ओनाहिते नहि झाड़ै फूक करै तें ने काका नाम छौ तें नाम खोजैत खोजैत तबाह भऽ गेल छै भाई बकरी नेरी नहि करतै तऽ कथी करतै ई अबै सहीमे पागल है छौड़ा आँय बता सनकल कहाँ के नहि तऽ भाई भाग बस बला बड़का से भाग भाग जो जो इहो गाब राखि लेतौ गाब राखि लेतौ जो ला बुआ ला ला गाय के भाई तोरो धऽ देलियौ भाई गाइयो के धऽ दो ला भाग भाग हम थोड़े बहबै काका नहीं नहीं तू हो बह जइहे जो ने भाई बकरी आर के साथे तू हो बह जइहे भाई ला 1000 रुपया ला ला अध पागल कहाँ के नहीं तो देख देख आँय दूगो मंत्र की भाई झूठ फूस के मारि देलियै आ से देख 1000 छड़ा टटका टटकी निकालि देते चल भाई चल काका हाँ हाँ काका जनतो जंतर हँ रो जंतर हम जेबी में लऽ के चलै छियै आँय जेबी में लऽ के चलै छियै घर पर अयबै घर पर हम जंतर बना के बुझलही तोरा हम दऽ देबौ आ सब बकरी के बान्हि दियौ बुझले ठीक छै कोनो तरह के और दिक्कत छौ नहि नहि इएह बात छै बहुत ठीक हौ ने रौ बौओ के कनि देखबै के छै मरबै साँझ में लऽ के अइहे बुझले ठीक छै ठीक छै जखने घरसँ कतहु बाहर निकलै छी तऽ यौ चूनालाल यौ चूनालाल केने रहैया लोक सब आब भऽ गेलै बताह बताह भऽ गेलै आँय हमरा झाड़ि दिअ तऽ हमरा झाड़ि दिअ ये ये एकरा की भऽ गेलै सुनथिन ना है की भेल आँय इधर आथिन ना मारबै अब ई घरो पहुँचे देब कि नहि पहुँचे देब अहाँ सब कहलियन कि कनि देखथिन ना देखथिन ना हाँ है कथी देखथिन ना कथी देखिए हम देखथिन हिनका तऽ पते छल कि हमरा दुत्ती सैं मिलल छै बुझा आँय है तऽ किस्मत में घसल है रोड़ा तऽ कतऽ से मिलत ब्रेड पकौड़ा तेँ ने कहै छियन आब जे चाहबै अहाँ अरबा छाड़ा मिले हमरा 16 साल के से कतऽ से मिल सकैया। तेँ ने कहै छियनि कि नहि ओ उठै है, नहि बैठै है, नहि सुतै है। जन्ते सुतै है रातिके तेन्ते भोर भऽ जाइ है, बुझलखिन? तऽ रातिके सुततै नहि तऽ कतऽ जाके डकैती करतै? आँय, बताहा नहि तहन। हिनका तऽ पते छनि कि हम अरबा चाउर आ ओ उसना चाउर। आँय, देखथिन तऽ हम केना छट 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 करै छियै। मरबै। आ नहि ओकर हाथ डोलै है, नहि ओकर गोर डोलै है, नहि ओकर देह डोलै है, से कहथिन ना। ओ तऽ बेचारा अपने जान ला रवि करै है कन, आ ओ हाथ पैर कतऽ से डोला सकै है? आँय? ये ई बहुक पोता निकलबो नहि करे है। ये सुनै नहि छियै? बुझा ओहि मनसुखा बाबू के देखक केहन बात बाजै है कन। मरबै। देखथिन, देखथिन, खाली देखैत रहथिन केना चलै है। देखै छथिन, दुनू टंगरी एक जगह नहि बैसै है, दुनू टांग छिड़िया के चलै है। देखथिन, जा देखै छथिन। की कहै छी? ये इधर आउ ना, कनि मुंह देखैयो। से तऽ बेचारा खड़ा नहि हो पाबै मुंह है। देखैयो ना, मुंह देखैयो ना। मुंह पता, बैठ ना, नीचा बैठ ना। मुँह के छियै? देखथिन, देखै छथिन। यौ मनसुखा भाई। आय। हे, एन्ने एन्ने एन्ने। नीचा नीचा बैठ ना, मनसा कर फुट्टा, नीचा बैठ ना। कथी ला से के मारने छियै यहाँ? ओहो, चूनालाल भाई, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। की होइए, की भेल अहाँके से कनिया कहि रहल यऽ अहाँके बारेमे? हयो चूनालाल भाई, अपना धर तऽ हम बड़ा तंदुरुस्त छी। हाँ। पर मैं- तंदुरुस्त है बाबा, कुछ नहीं, कोनो काम के नहीं, खाली बात जे है से कर बोलिए। हम आँय, एहे कहथिन जब हमरा नहीं कोनो जरूरत पूरा करतै तऽ हमरा कोन फायदा होतै? एकरा लंग रहे से कोनो फायदा होतै से बुझ कहथिन। बुझ यौ चूनालाल भाई, मौगी कहै है एने आउ आ हम दाँत खिसैड़ दै छी। आब कहू तऽ कि कोशिश तऽ करै छी। यौ भाई, जाउ डॉक्टर ना आ बढ़िया से दवाई बीरो करा लिअ, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? ताकत के बाबा। शीशी सब लिअ जे डॉक्टर ताकत के रहत। पास हम नहीं जाब। बुझा। डॉक्टर के पास से जाते जाते मुंह खखरी बना देलक हमरा, खखरी बना गे देलक, खखरी गे बना देलक। तोड़ दे। देते, मुँह तोड़ फोड़ दे। यौ भाई, उठियौ। तो आँखि से झलफलाइ छी। एक दिन मुँहे भरे गिरली जे हमर चौ झेर गेल। अरे, देखै राखू छथिन? राखू, झाँपू आ झाँपू। कल पर जे गिरलै से ऐना फोड़ लेलकै चश्मा के, देखै छथिन? हाय, देखते छहक, ई अपने बेचारा थरथरा रहल है तऽ कतऽ गिरतै नहि गिरतै कोई तें ने ठेकाना कहै छै। छियनि कि कनि माथा हाथ दे देथिन कि है, जगतै। एहिमे माथा हाथ माल जाल है से जगतै हैं? एको रत्ती भाई ककरो सुगुगाइ है। बकरी नहि जागे है तब हमरे कहैया, ककरो मर्दावा नहि जागे है तऽ हमरे कहैया, हैं? हम कथी छियै भाई? डॉक्टर बेच छियै? डॉक्टरे हम इलाज करै छियै ककरो? एना नहि बोलथिन, एना नहि। की ओझा गुनी छियै से हम ओकरा हम देखी। बुझलखिन? करैया। हिनका जे पाइ लेबाक होतन हम देब, लेकिन एकरा जगा देथिन। धुर बहिन, केहन बुझलखिन? बात बाजै है, केहन बात बाजै है यै। अरे जगबैये के है अहाँ अपना सैं के तऽ लऽ जाउ डॉक्टर ना आ जगैयो के ना, ओकरा दवाई दियो देतै। डॉक्टर ना सारा ठीक दुनिया के बोनबीटा देखै सबके छथिन, दवाई आ देतै। हमरा घर वाला के नहि देखथिन। आँय, गे कोनो हमरा नहि पता छन जे ई झाड़ फूक करै छथिन, हमरा बुड़बक बनाबै छथिन ई? गे ई डॉक्टर मौगी नहि इलाज बुझाइ है करतै। पागल भऽ गेलै हन, बता भऽ गेल है ई मौगी, आँय? गे बता गे, हमरा बीमारी के इलाज तऽ डॉक्टर न करतै कि चुनालाल भाई टोलकी करतै? वाला सारा दुआ, तू तऽ कोनो काम के नहीं छै। तोरा से बियाह कऽ के तऽ हम करम फूटि गेल, हमर करम फूटि गेल। सारा दुआ नहीं तन ना कि आब नीते हम सन अपन छै चाल नहि देखबै खोते पड़तै। सन छै, सुगर देखबै के गू छै तू, सुगर के गू। सारा दुआ नहीं तन आरो बोलै छै। है तऽ हम की कऽ दी, कहू अहाँ। कहलियनि कि कनि माथा हाथ दऽ देथिन, सबके तऽ दै छथिन, हिनको दे देथिन माथा हाथ जे ठीक भऽ जेतै, बुझलखिन? देखू देखू, माथा हाथ हम एके शर्त पर देब, पाइ लागत, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? हिनका पाइ के चिंता नहीं करे के छन, हिनका 500 के बदला हम 1000 देबल, लेकिन ऐसा इलाज जब एहि करथिन। मौगी के पैसा कुट कुट काटबे करे है तऽ हमरा लै में की जाइया? साला के हमहूँ चापि के राखि लेब, हमरा कोनो कुत्ता काटने हैया? ठीक छै, ठीक छै, हम माथा हाथ दऽ दै यौ छी। दऽ देथिन। हमरा कुछ भेल हन जे हमरा माथा हाथ दै छी? किछु नहि भेल हन। आइ कनि मनि आगे जे देखाय ने झलफलाइत रहै है कर के किएक नहि कतऽ जागै छै देखी किएक नहि जागै छै राति के किएक नहि जेहे कर सुतै छै ओहे करे भोर उठै छै आँय तोरा से बियाह कऽ के हमरा कोन फायदा हैत जब हमरा तू सुखे नहि देबे तऽ सरधुआ नहि तन एगो काज करू बुझलहुँ अहाँ लऽ के आउ हमरा ओतऽ बुझलहुँ हे, देख लेथिन ना। अरे लऽ के आउ ओतऽ जंतरो बना देब आ माथो हाथ दऽ देबै कहलियनि कि हमरो चोरा पकड़ लेलक हँ। अरे ओतऽ आउ अहाँ डाँड़ हमरा नहि काज करैया कनि देख लेथुन ना आ सब डाँड़ काज करतै अहाँ आउ आउ हम अपने घरे पर पहुँचै छी आउ लऽ के लऽ के आउ कखनी एथिन बाबा कखनी एलै हँ इएह तऽ हमहूँ कहै छी मरबै ई सब देखक हमरा पहुँचे से पहिले आबि के घर पर बैसल है आँय देखो कखन से बैठल छी अखन तक नहि एलखिन करीब आधा घंटा भऽ गेलै अपना सबके सबेर बैसला। सकाल अयतै तब ने जंतर दऽ दितै अपना सब बुढ़बै की की के काज है की काज है आँय? गोर लगै छनि बाबूजी गोर लगै छनि गोर लगै छै काका है निके रह निके रह निके रह की बात हो रे की बात हो हिनका कहने नहि छलियै जंतर दऽ नहीं तऽ कोने छलै काका हाँ बतू लग लऽ गेलियै तऽ सुंघा के बुझा आ पालो खा गेलै मरबै तऽ आब की करै लए गेला बच्चो बकरी के एतै दिएबे आँय आ हम अपने कते गोबर छियै से नहि के बुझा भाइ ताबा के पेन जकाँ तऽ मुँह लागै छौ आ तू गोर लागै छै मारबो सोझे ध्यान पर के सोझे पलट के ओहि कात गुरखा अहे हमर पेट ठीके भऽ गेलै आब नहि आगि जकाँ गोला गुरकै छै बुझलखिन जो तोरी तें दुआरे कहली हिनका कि जंतर दऽ देथुन ताकि हमरा कहियो किछो नहि होय कोई डनिया जोगिनिया हमरा नजर नहि लगाबे अरे भाई ई सब सही में भाई बता भऽ गेल है कर हैं साफे बता भऽ गेल है दऽ देथुन ने जंतर बुझलखिन आ हिनको जंतर देथिन कने ही गोर छथिन ना तऽ हिनका नजर बड़ लगै छन जो तोरी बला के नहीं थन अब हमरा की जाइए हमरो कमाई के धंधा आब बनबैए दे बनबैए दे आब कमाई के धंधा आबि गेल आब बढ़िआँ से कमेबो करब बैठल बैठल की हेतै जब ई सब भाई नहीं बात मोजर करे है तऽ हमहूँ की करिए चल भाई पैसे कमाइए अच्छा बैसू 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 और जाके बैठू जंतर बनवाबै के आ नहि जंतर अच्छा कते लेबै पैसा काका लेबै हमहूँ जनतो कते पैसा लियथिन एक हक हजार रुपैआ लागत 1000 हाँ। कोई बात नहीं हम 1500 देले तैयार छियै दैले हाँ मार बुझक हम कहै छियै 1000 कही 1500 रुपैआ चल भाई बना देथिन बस जंतर हमरा के हियो हमरो बना दे ठीक छौ ठीक छौ बैस हम बैस 1000 देबै 1000 अरे दिहे आबै छियौ हम जंतर बना के आबै छियौ तू सब बते रह मरबै सही में आज पागल भऽ भऽ गेल है की करिए भाई बात से नहीं जे समझा तकरा की करल जाय धंधा तऽ बनाबिए पड़त हमरो कमाई के धंधा बढ़िया यऽ बढ़िया यऽ आटा पिसबै वाला बोरिया के जे बान्है छलहुँ डोरी उएह डोरीमे बान्हि बान्हि के आकाशके धऽ दै छियै की करबै हमहूँ भाई की करबै चल भाई बैठल बैठल जएह किछु कमा ले भऽ जेतै हौ भाई ना जंतरमे हम की दिए की दिए हम नहि कोनो ओझा गुनीके बारेमे जानबे नहि करै छियै तऽ लोक सब आध पागले है तऽ हम की करियै आँय लोक सबके समझाबै समझाबै तऽ हमही पागल भऽ गेल आ तैयो नहि लोक समझै तऽ अपन चूल्हिएके छाउर धऽ धऽ के गिरह बान्हि दै छियै आ कहबै लेबै जंतर ला 1500 रुपैआ 1000 रुपैआ की करबै हम आ एगो जंतर आ चल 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 कमाई के धंधा कमाई के धंधा ऐसे बढ़िया धंधा कोनो हेबे नहीं दोकानो जे खोलि के बैसतहुँ तऽ ओहोमे आधा से बेसी उधारिए लागि जैता एहिमे नहि हमर पूँजी लागल यऽ नहि किछो आराम से जाइ छी लोकके दऽ देबै हो भाइ 500 1000 1500 जंतर ए, जंतर जंतर हाँ लेबै। हाँ जंतर ले चल, लेथिन लिअ। कहलियन कि हमरो जंतर दैये देथिन बैसू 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 अरे सबके जंतर देबै सबके जंतर देबै हाँ जंतर दिया हाय बाबा भाग हाय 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 लो हे एक बेर फूक दे दहिना हाथ में दहिना हाथ में। हाँ हाँ। बढ़िया से करकरा के बांध ले बुझलहुँ हाँ हाँ। एक बेर फूक देथिन न ढोरी पर नहीं कहियो एक जगह गोला गुरकतै दूर भाई हमरा से की फूकबाबै छी भाई बुढ़ारी में ढोरी फूकै लए जाउ आँय? तऽ ओते ने एक जगह गोला गुरकै छै फूक देथिन। लाउ लाउ फूके दै छी लाउ हाँ। हट ना रो भाई तुम बन बानो साट ना बंस कुलहर कहाँ के नहीं। फुक देथिन। हाँ बस बस जाओ। धो देलखिन। कहलहुँ नहि अहाँके आँय? अरे खैनी खाइ छै थूक कैले जेती। अच्छा। बात करैया हमरा ने, जाउ। हम जंतर तऽ लऽ लेलियै, ई लियथिन 1500 रुपैआ। ला ला। 500, 1000, 1500, देख लेथुन, देख लेथुन। चलू, गानि के देलियै। कोन कोनो दिन के खराब बान्हि लेबै? जाउ ने, शुक्र शनि रवि जे दिन अहाँके बढ़िआँ बुझायत ओहि दिन के आ बान्हि। गोसाई के नाम लऽ कऽ बान्हि लेबै ना? धू तोरी के, हमरो नाम लऽ कऽ बान्हि देबै तऽ बढ़िएँ रहतै। अच्छा चुना जाउ। बाबूजी, ठीक छै। हाँ। जाइ छियै। आ नीके रहू, नीके रहू, जाउ। गए। जाउ। ठीक छै बुआ, चलि आबि अथी लऽ कऽ, जंतर लऽ कऽ, बुझलियै? जाउ। वही तोरा की भेलौ? ले न जंतर लेबै। बाबूजी, एक बेर आओर किया कि जंतर देलखिन हँ ना। धुर वही, जाउ। ऊ तोरी भला के नहि जाउ। भाग भाइ। बेसी कस कऽ ठोक देलखिन तऽ हम की करियन? धुर, जा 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 जाउ जाउ जाउ। ओतऽ कस कऽ ठोकल जाइ छन। जाइ छियन तऽ केहन मौगी है बेशर्मी। गे ये पूरा मुंह में घुस गेलौ गे। तू मुँह के बैठल जाइ छियन बाबूजी, जाइ छियन। हाँ, तऽ जाउ ने तऽ। भाइ, ठंडा मौगी चलि गेलै पदनी मौगी। हमरा दे पर ओकर पकड़। भाइ, ले रो ले, तू नहि पादी है हमरा नाम, बुझलक नहि? आ जो। तका गोर लाग। हाँ, बढ़िया बढ़िया, जो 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 जो। आ पाइ रे पाइ, मारब बिच्चे कपार पर लाठी, सोझे दू भांग दू भांग। गोर लाग। आ निके ओ रे भाइ, साला पदना पदनी सब सब अतै आबि गेलै, अतै आबि गेलै। कत्ता आके बैस गेलै पता नहि। पाइ देबे कि नहि देबे? जो, भाग भाग भाइ। एहे करैत रहथिन कि हमरो देखथिन, देखथिन ना जाके ना करे है, मिर्गी जना उठि गेलै है मनसा के। ए, ए, रुक रुक नहीं, रुक रुक है बता। हाँ, की होइया? कहलियन कि हिनका जंतर दऽ देथिन, हमरा जंतर दऽ देथिन आ हमरा बहिनोइ के जंतर दऽ देथिन, हमरा बहिन के जंतर दऽ देथिन। भाई, पूरा खानदाने के लऽ लिअ ना, लऽ लिअ पूरा खानदाने के। कहलकै नहि कि ककर दुन वाला पै। ए एना नहि बजथिन, एना नहि बजथिन, हिनकर झाड़ बड़ चिक्कन छन, बड़। भाई, मैं जंतर एना मांगै छी अहाँ, जेना लागै कि हम प्रसादी बाँटि रहल छी, तेना अहाँ जंतर मांगि रहल छी। बात कर। ई एकरा कोन मिर्गी उठि गेलै रे सारा दुआ, तोरा की भऽ? हाँ, बैठू, हम जल्दी नहि आबै छी जंतर, बैठू। मार बुझ साला के। चल भाई, 2500 के अखन टटका टटकी कमाई भऽ गेल, रास्तामे से कमाई भऽ गेल। आँय, की करियै हम भाई? अखन फेर हेबे करतै, जरूरे हेतै। 1000 2000 रुपैआ कमाई हेबे करतै। अकरो मौगियोके दैये दै छियै। हटा भाई, जे जनै जे देवता जएह लड़ूमे खुश रहए उएह लड़ू चढ़ाबैके चाही, उएह लड़ू। अब कोनो देवताके मूँगबावला लड़ू पसन्द है, कोनो देवताके भाई चिन्नीवला लड़ू पसन्द है, तऽ अपन चढ़बै है ने। तनहिते एकरो सबके भाई जनैते तू सब खुश रहबै तनहिते रह ले। तो आजके ठकाइके हो तऽ हमरा की जाइए? आँय, हमरा थोड़बे कुकुर काटने यऽ से पैसा हम नहि दू? आँय, जनैते मानबै तनहिते ले ले। चल भाई, जा दी। हाँ। ललखिन। हाँ हाँ, ला ला ला। हाँ, और की होइ छला, तू कह तऽ कनी। हमरा? हाँ। हमरा डाँड़ में जेना बुझाय कि चोरा पकड़ लेलक ह। चोरा पकड़ लेलक? हाँ, आ नहि तऽ बैसू। उठल होइया नहि बैसू। बैसल बैसू। होइया। सब चोरा हम झाड़ि दै छी, बैसू। नीक जकाँ झाड़थिन। बैसल रह। ठीक भेल? हाँ, आब जेना बुझाइया नीक बुझाइया। हाँ, आब ठीक भऽ गेल, आब। बुझा। ठीक भऽ गेल। हम खिसिया के चारिए येर मारलिए आ कहै कन ठीक भऽ गेल। चल भाई, हमरा तऽ बुझाइया हम उनटे पैदा लेने छी की। हाँ जीजाजी, पहुँच गेली बाबा लग में। हाँ हाँ हाँ, बस पहुँच गेली। बात करा दू अहाँ के। हेलो। अरे भाई, एखन तऽ जंतर लऽ के गेलियै। जीजाजी, हाँ, पहुँच गेली बाबा लग में। किया नेटवर्क कटे है अहाँके? पता नहीं किया कटे ही क्या। लाइन पर रहू ने ठीक से। हाँ, तो लाइन में पछिया बात करबा दू बाबा से। हाँ, बाबा से अच्छा। बात ठीक। करब। बाबूजी, हमर जीजाजी छथुन, हुनका कनि फोन पर में झाड़ि दियौ। अरे भाई, हे जीजाजी या कखनो कखनो कहियो ने फलना या चिल्ला या। सब उठ सब ना किसिम के मानता उठ ना हम पैसा देलियै ये जलेथिन ना लाओ 2000 रुपया। 2000 1000 रुपया दियो तऽ पहिले फोन लेथिन ना। ओ पैसा लै दिया ना ये। हेलो। ए, हेलो बाबा। हाँ हाँ। हमर उमर 38 साल है। हाँ तऽ की भऽ गेलै? तऽ 38 साल है तऽ की भऽ गेलै? बियाह भऽ गेल है। हाँ तऽ बियाह आयो 38 साल के छियै तऽ बियाह नहि हैत अहाँके? हाँ कहलियै- केहन बात बाजै छी? कहलियै समस्या में हम घिरल छी। समस्या में? हाँ। अरे कोन एहन समस्या या? कनिया नंग जाइ छी ने। हाँ। मुता जाइ है। मरबै तऽ ई बीमारी के इलाज अहाँ डॉक्टर नंग नंग कराबियौ, हमरा लग कथी करायब? हम कोनो डॉक्टर छी यौ? कोनो जंतर दऽ दियौ ने, डाँड़ में बान्हि लेबै। रोय यौ जंतर के यहाँ सब की सोचि लेलियै? प्रसादी हैं कि बाबा जी के बेल अहाँ के गेल से सोचि अहाँके लेलियै। झाड़ पर काम करै छै, कनि जंतर नहि तऽ फोने पर फूकि दियौ ने हमरा। मरबै ये फूकि तऽ देब एके शर्त पर, पैसा लागि जायत। ए, हमर साइर दऽ देथुन ओतऽ पाइ, फूकि दियौ कनि मोबाइल पर। अच्छा ठीक छै, ठीक छै, फूकि हम दै। कोन मुद्रा में खड़ा रहियै? कोन मुद्रा में? हाँ। उत्तर दिशा घुमि जाउ। उत्तर दिशा घुमि गेलियै। घुमि गेलियै? हाँ। हाँ, ऊपर मुँहे ताकब। आसमान में? हाँ हाँ हाँ। एहिमे हमर टूटल चार देखाइ छै घर के। बाहर निकलि के खड़ा हो ना। आ, हम बाहर निकलि गेलियै, लिअ। हाँ। हाँ। नहीं समझिया गा मंतरिया के कत छुपल जगह छै झाड़ि हाय भाग बस हवा गेल। ए, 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 मुता गेल। मारो भाई मुता गेल तऽ कनी देर में ठीक भऽ जायत, बुझलहुँ? ए, ठीक छै। हाँ एके बेर मुतायल ना? हाँ। आब दोबारा नहीं मुतायल। ए, हवा गेल? हाँ गेल। हाँ राखू। हाँ। राखू पैसा हम लऽ लै छी। ए, ठीक। हाँ। हेतै हेतै। हेलो हेलो जीजाजी। हेतै। हाँ। ठीक भेल? ए, मुता गेल। मुता गेल, आइ के बाद नहि मुतायत। ए, ठीक छै। ठीक छै, राखू। ए, जंतर लऽ लै छी अहूँ ला। ए, ठीक। ठीक। की भेल? लाउ पैसा, पैसा लाउ। ठीक भेल बहिनोय? हाँ ठीक भऽ गेल। सुनथिन ना। हाँ। कहलिन हिनका हम माथा हाथ देबे ने करखिन। ओ तोरी के नहीं तऽ माथा हाथ एकरा की दिए? नीक जकाँ अभागल के देखथिन की कि दिए? जान के बन रहै, मानुस के की दिए? बुझलखिन? चल। सुतले जो। रहै, सुतले रहै। जो हमर ताली लागि गेलो तो। भाई, भूत तोरी भला के नहीं। मरबै यौ, हगा जात यौ, हगा जा। जाउ मन हो गई के या मुतै के या अपना घर पर जा। चुनालाल भाई, अरे 2 दिन से हगने नहीं छलियै, वएह चल ना, निकलि घर चल गेलै। ना, घर चल, घर चल, घर चल। देह में दम नहीं है, कते कस के पदलकै। गई मियां गई। चल ना, जल्दी चल ना। बाप रो, जना लागै कने अंगने में हइक के भागि गेलै, तेना गेन्हाइ लगलै। बाप रे बाप। बाबूजी उमर भेलै आब एकरा चचरी पर जाइके, आ धम दूसरी बहु कऽ लेलकै, ओकरा कारण देखक ना कचरी खाइ के के जे श्यामता कहलियै होई। हन हमर जीजाजी के जंतर। जंतर आब काल्हि खुना लऽ देब, बुझलहुँ? अखुनका हड्डी जे छलै से सैध गेलै। सैध गेलै? पाइ दऽ दियौ अखन झाड़ के लिए तैके। झाड़ के लिए? हाँ, पैसा हाँ। दऽ दियन। ला। लियथिन 500 रुपैआ। ला जाओ जाओ। काल्हि लेबनि जंतर ला। हाँ हाँ। ठीक छै। आब अहाँके बहिनोइ के नहि गोर मिलत। लागै छै, गोर लागै छै। आहा निकल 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 बहु भाई जाइ छियनि, जाइ सब छियनि। आते पढ़न की मौगी नहीं तन है। अहाँ सबके टुकुर टुकुर ताकै छियै, अहाँ सब कहैत हेबै ई बाबा ठकहर है, एहन है ओहन है। हैं लोक सब तऽ खुदे ठकाय लए चाहे तऽ हमहूँ की करियै, की करियै यौ? हैं अहाँ सब तऽ देखबे केलियै पूरा वीडियोमे, लोक सबके कते सलाह देलियै यौ भाई, देही समांगी है कन डॉक्टर बेद से देखा लिअ, डॉक्टर बेद से देखा लिअ। हो नहीं तो हम ओझा गुनी के बारे में कुछ जानबे नहीं करै छी, आ तैयो लोक सब समझै नहीं है। हैं अंधविश्वास के चक्कर में ओझरायल है लोक सब। हैं आ हमहूँ हमरा सन सन आदमी सब रहतै तऽ एनाहिते करतै ना, एनाहिते नहि करतै यौ लोक से, एनाहिते के झूठो फूस के मंत्र मारि देतै, झूठो फूस के हवे छड़ सब चूल्ही में से निकालि के जंतर बना के दऽ देतै आ पैसा टानि लेतै। यौ सरकार, हम आगाह केलहुँ अहाँ सबके, ई सब जे खतम वाला काम केलक हन, आँय ई सब जे बर्बाद भेल, अहाँ सब बर्बाद कखनो नहि हैब। अंधविश्वास के चक्कर में नहीं कखनो जायब। अरे कोनो देही समांगी रहे तऽ जाउ डॉक्टर न, बढ़िया जकाँ इलाज बारी कराउ, तकर बादे अहाँ ठीक रहब। आ अंधविश्वास के चक्कर में जायब तऽ लुटा जायब।